प्रणाम अहाँ सबटाके, हम सौरभ मिश्रा। प्रणाम, हम केशव। तऽ आइके चर्चा जे छै ने से एहिपर अइ कि अपना सबके नवयुवकके जे देखै छियै से बहुत ज्यादा संघर्ष छै आ परेशानी छै, खास कऽ जॉबके लऽ कऽ। तऽ कैला नहि आइ एहिपर चर्चा कयल जाय। तऽ चलू चर्चा करै छी एहिपर। अछि किछु एहन छोट मोट कहानी, तऽ शुरू करू, ताहिके बाद हम बताबै छी। बिल्कुल, जेनाकि एखन देखिए रहल छियै जे चलि रहल छै मौजूदा स्थिति, हर ही फील्ड में ही जॉब के समस्या चलि रहल छै। प्राइवेट नौकरी में ज्यादा छै फ्यूचर, पहिले देखाइ छलैए तऽ उएहमे सब ज्यादा ट्राई करै छलैए। जे नवयुवक सब छथि, ग्रेजुएशन केलथि, बाहर भगलथि, केओ ट्वेल्थ के बाद भगलै, तऽ किछु ने किछु अपन नौकरी के तलाश मे सब निकलै छलैए। तऽ पहिले तऽ छलैए चलू ओपन मार्केट छलैए, किछु ने किछु भेट जाइ छलैए। आब एखन के जे स्थिति भऽ गेल छै, मतलब एकटा तऽ अपना सबके इम्हर इहो छै जे टेक्निकल फील्ड वाला हवा ज्यादा चलि गेल छै, तऽ ओहो लऽ कऽ जे छै से लोकसब जे छै से काफी जूझि रहल छै। हालाँकि हमहूँ छियै टेक्निकल फील्डसँ, अहूँ छी, तऽ देखिए रहल छियै केना की चलि रहल छै सिचुएशन छै। तऽ बहुत चीज चलि रहल छै। आब हाल एहि बीचमे एलैए एखन जेना मानि लिअ ए आई के मॉडल आबि गेलैए जेना अपना सबके अथीमे। तऽ ए आई छै आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एकटा रोबोटिक दुनिया छै जे छै से सब चीजके, जेना मानि लिअ कोनो भी चीज अहाँके चाही तऽ ओ अहाँके संक्षेपमे ओहिके अहाँके सब पूरा जे प्रश्नके उत्तर अहाँके दऽ देत। दऽ देत एक ताहि मिनटमे। तरहके, मतलब सरल भाषामे बुझियौ तऽ से चीज आ छै। बहुत कम समयमे। जी बिल्कुल। तऽ ई की करै छै ने, जेना मानि लिअ मैन पावर जतऽ 10टा आदमी काम कऽ रहल छै, ओहि जगह पर अगर हम कोनो ए आई मॉडलके ऑटोमेट कऽ कऽ लगा दै छियै, मानि लिअ चलू केओ कस्टमरके सपोर्ट दऽ रहल छै, मानि लिअ अहाँके कोनो समस्या आयल, अहाँ कॉल केलियै जे हमरा एना एना छै, तऽ ओतऽ ए I model अगर लगा देल गेलै ने तऽ ओ सबटा काज ओ ए आई कऽ देतै कस्टमर के। मतलब ओ ओकरा इनपुट देल जाइ छै, ओहि हिसाबसँ ओ बात कऽ कऽ दै दै छै। तऽ ओतऽ मानि लिअ 10टा मे से आब 2टा रहि गेलै, तऽ सोचिए सकै छी कई तरहके 8टाके हालात छै। नौकरी गेलै मतलब। तऽ मतलब 8टाके नौकरी चलि गेलै। चलि गेलै। तऽ एहि तरहके स्थिति जे छै से हर फील्डमे जे छै इएह चलि रहल चलि छै। रहल छै। तऽ इएह छै जे अपन सबके जॉबके स्थिति जे कट भऽ रहल छै से इएह लऽ कऽ भऽ रहल आओर छै। समस्या मेन छै। समस्या जे छै से आगाँ आबऽ वाला तऽ आओर सबसँ ज्यादा छियै जे मानि लिअ ई आओर बढ़ल जाइ छै। बढ़ल कंपनी जाइ। सब जे छै धीरे धीरे यूज केने जाइ छै एहि चीजके जे छै फीचरके, तऽ ओहिमे कम भेल जाइ छै, जे छै मैन पावर जे छै से कट भेल कम जाइ छै। तऽ ई तऽ भेल प्राइवेट नौकरीके। आओर की भऽ रहल छै एखन सरकारियो नौकरीमे जे सरकार बहुत कम वैकेंसी निकालि रहल छै, जेनाकि हमर दोस्त महीन सब कहै छथिन, आओर हम ने डाटा कहै छी चीज कि अनएम्प्लॉयबिलिटी बहुत ज्यादा भऽ गेल छै अपना देशमे, खास कऽ अपना सबके इम्हर की छै बहुत ज्यादा भऽ गेल छै, कारण सरकारी नौकरी पर लोक पूरा डिपेंडेंट छै। तऽ आब एकर एकटा किछु एहन चीज निकालल जाय जाहिसँ किछु रोजगार होइ लोकके आओर बढ़िआँ करै। बिल्कुल, अपना सबके देखै छियै उएह छै, मतलब सब माँ बाप इएह सोचै छै जे हमर नौकरी। बेटा पढ़ि लिख कऽ नौकरी कनि ढङ्गर करए, बाहर रहए, बाहर सेटल रहए। तऽ मतलब ठीक छै, नौकरी तऽ छैहे बेस्ट ऑप्शन, बट एकटा ओहिके अलावो सोचि सकै छियै जे काफी एखन सरकारो एहि चीजके लऽ कऽ बढ़ावा दऽ रहल अछि, तऽ ओहो पर एक बेर कोशिश तऽ जरूर कऽ कऽ देखियौ। जेना मानि लिअ कोनो भी अपन जे छै से व्यवसाय भऽ गेल, एकटा एखन एंटरप्रेन्योरके जे चलि रहल अछि मार्केट, हवा, हँ। ओ चीजके अहाँ सेहो यूज कऽ सकै छियै। तऽ ई सब कैला नहि कयल जा सकैए? तऽ एहिके बीच एकटा सौरभ अपन पर्सनल एक्सपीरियंस सेहो बतेता। तऽ हँ, वएह बहुत बढ़िआँ कहलियै जे एकटा सिर्फ नौकरी कैला आओर जहन सरकार बढ़ावा दऽ रहल अइ अपना सबके, तऽ कैला नहि एक बेर हाथ आजमा कऽ देखियै। तऽ जेना पहिल बात तऽ ई बता दी जे बिजनेस या एंटरप्रेन्योर जे कहै छै ओ होइ की छै। तऽ नौकरीके अलावा जे भी केओ किछु करै छथिन, चाहे अहाँ अपन ट्यूशन पढ़ाबै छी, अपना छोट मोट दोकान खोलने छी, किछो केने छी, ओ आबै छै बिजनेसमैनके कैटेगरीमे। बिजनेसमैन मतलब ई नहि जे करोड़पति, छोटो मोट इंसान बिजनेस कऽ सकै छै। तऽ एहिके लऽ कऽ हम अपन एकटा छोट एक्सपीरियंस शेयर करै छी जे हम खुद एकटा बिजनेसमे ढुकल रही, आ ढुकल की रही, अखनो रनिंगमे छै। तऽ छोट अमाउंटसँ हम स्टार्ट केलियै, ठीक ठाक प्रॉफिट भेटलै, ठीक ठाक चलि रहल छै ओ चीज, एहिमे कतहुसँ कोनो दोहराइ नहि छै। ई चीज हम स्टार्ट केना केलियै? तऽ जेना अपने सब दिल्लीमे रहि रहल छियै, तऽ दिल्लीके अगल बगल एहन बहुत शहर छै जतऽ मैन्युफैक्चरिंग होइ छै चीजके, सामान बनै छै ओतऽ, आ सेम सामान अपना सबके उम्हर सेहो मतलब चाहत छै लोकके, जरूरी। मतलब एतऽ बनै छै, ओतऽ बिकाइ छै ताहि तरहके। तऽ हम कैला ने किछु एहन करी, एतऽसँ उठा लऽ जा ओतऽ बेची। तऽ जेनाकि अपना दिल्लीके बगल अगल बगल शहरमे सोनीपत भऽ गेल, पानीपत भऽ गेल, पंजाब भऽ गेल, एतऽ सामान बनै छै बहुत। जेना चंडीगढ़ भऽ गेल, बहुत कपड़ाके बहुत बड़का हब छै। सूरत भऽ गेल। सूरत खैर तऽ सूरत एतऽसँ दूर छै, लेकिन चंडीगढ़। तऽ आब की करू, एतऽसँ सामान लऽ जाउ ओतऽ बेचू। तऽ जेना फॉर एग्जाम्पल जीन्स छै, जीन्सके मैन्युफैक्चरिंग होइ छै दिल्लीमे, बनै छै दिल्लीमे जीन्स, ठीक छै, लेकिन अपना सबके मतलब लोकके चाहत तऽ छै, जरूरत तऽ छैहे, तऽ एतऽसँ उठा लऽ जाउ ओतऽ बेचू। सिम्पल छै, कनि परेशानी तऽ छै लेकिन ओते बेसी दिक्कत नहि छै, अहाँ शुरू कऽ सकै छी। तऽ एहिमे जिनका किनको इंटरेस्ट छनि, यदि चाहै छथिन जे हम आबिके किछु एहन करी, आबिके तऽ मार्केट रिसर्च करत, ओतुका मार्केट रिसर्च करत, एहि बीचमे कोनो समस्या हेतै तऽ अपने सब मिल गोटा हुनका किछु किछु नहि मदद करबै। बिल्कुल, तऽ कहऽके इएह तात्पर्य जे नौकरी तऽ चलू जे भी छै से देखिए रहल छी, अहाँ सब निकलबै तऽ अहूँ सब देखबै। बहुत लोकके ई सबसँ मतलब देखियौ केओ भी एखनो जे बढ़िआँ लेवल पर छै कोनो भी प्राइवेट जॉब या सरकारी जॉबमे तऽ बहुत संघर्ष केलाके बादे ओ पहुँचलखिन हेँ। एहन नहि छै अहाँके जे छै से अहाँ अपन किछु व्यवसाय करबै तऽ ओहिमे समस्या नहि हेतै, समस्या जरूर हेतै, लेकिन एहिमे अगर अहाँ 1% अगर सक्सेस भऽ गेलियै तऽ अहाँके कते पीढ़ीके सम्हारि देत। तऽ जॉबमे ई चीज कखनो सिक्योरिटी अहाँके नहि भेटत। जॉब अहाँ अपन लाइफ सेटल कऽ सकै छी, अहाँ अपन बाल बच्चाके ओकर बाल बच्चाके कखनो नहि कऽ सकै छी। तऽ एहि लऽ कऽ एक बेर जरूर अपन जीवनमे जरूर सोचियौ एहि चीजके। आओर जे भी अहाँके मानि लिअ ठीक छै, अहाँ अगर खुदसँ एते पोटेंशियल अछि अहाँमे जे अहाँ सब किछु कऽ सकै छियै तऽ कोनो दिक्कत नहि छै, बहुत बढ़िआँ बात छै, करियौ। लेकिन अगर ओहिमे अहाँके कतहु भी कोनो त्रुटि बुझाइए, कोनो भी दिक्कत बुझाइए तऽ अहाँ कखनो भी जे छै से हमरा सबसँ अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। हमसब अहाँके जे छै हर चीजके लेल सहायता करऽके लेल तत्पर रहब। आओर हमसब एहि लऽ कऽ जे छै से मनोबल बढ़ाबऽके लेल एहि चीजके प्रति जे छै से एलहुँ हेँ जे अहाँ सब तक ई बात पहुँचाए। तऽ वएह ने जे जरूरी नहि छै जे अहाँ डायरेक्ट 5 लाखसँ शुरू करू। बिल्कुल, 50,000 से भी बिजनेस शुरू होइ छै। अगर अहाँ सब बतायब तऽ हम बहुत एहन मॉड्यूल लऽ के आयब बिजनेस के, जे अहाँके बतायब जे 20,000 30,000 50,000 बिजनेस केना शुरू कऽ सकै छी आओर ओकरा केना करोड़ों तक बना सकै छी। सिंपल छै, समय लागत। एहि बीचमे कोनो भी समस्या हुए, मेंटली दिमाग रूपसँ सोचि नहि पाबि रहल छी, रिसर्च करऽमे दिक्कत हुए, पैसा लऽ कऽ दिक्कत हुए, दिल्ली आबू तऽ केना रहू, कतऽ रहू, की करू, किछु भी क्वेश्चन आबै हमरासँ पूछू, हिनकासँ पूछू, हमर टीमसँ पूछू, हम पूरा कोशिश करब अहाँके एकटा सहायता करऽके। आ अपने सब गोटा मिलकऽ आगाँ बढ़ी। कैला हम सरकारी नौकरी पर रुकल रहू, कैला हम सरकार पर के ब्लेम करिए, किछु अपनो हाथसँ अपना किछु कॉन्ट्रीब्यूशन डालि कऽ अपने सब गोटा व्यवसायके एकटा बढ़िआँ रूप दिए। आओर बढ़िआँ बात तऽ ई जे अपन बिहार आब आगाँ बढ़ि रहल अछि, तऽ एहि चीजके शुरू कयल जाय नया सिरासँ। कैला सब एकटा नौकरी नौकरी लऽ कऽ पीछा पागल भेल रहू, एहन नहि छै। आबऽवला समय बहुत गड़बड़ होवला छै, बहुत बहुत नौकरी चलि जेतै। देखियौ हमरे अहाँके बिहार से सब गोटा ते निकलि कऽ जे छै से मतलब हर कंपनीए कोनो भी फील्ड होय, हर कंपनी में जे छै से बिहार के बंदा अपर लेवल पर छै, हर लेवल के जे इंसान छै ओ बिहारी एकटा छै। तऽ किएक नहि ओहि बिहार हम अपन स्किल के यूज अपन बिहार अपना घर पर करी, कनी मनी जते होय पहिले स्टार्ट तऽ करियौ। जरूरी नहि छै से 1 करोड़ के बिजनेस सीधा बनै छै, 10,000 5,000 से स्टार्ट करियौ, धीरे धीरे सबटा हेतै। पहिले सोचियौ तऽ एक बेर। ई सोचनाइ हमरा अहाँके लेल जे छै से पैघ बात छै, कैलाकि हमरा अहाँ समाजमे इएह बनि गेल छै जे नौकरिए से सब कुछ होइ छै, कैलाकि ओहिके लेवल जे छै से सेट कऽ गेल छै, ओकर एग्जाम्पल सब गोटा सेट कऽ देने छथिन। हमर अहाँके चचा बाबा जे भी छलखिन हेँ से सरकारी नौकरी कऽ कऽ प्राइवेट नौकरी कऽ कऽ अपन घर गृहस्थी सम्हारि कऽ सब कुछ बनेलखिन हेँ। लेकिन केओ भी जे छै से व्यवसाय के बहुत कमे आदमी गेलखिन हेँ, और जे गेलखिन हेँ से कहीं ना कहीं सक्सेस छथिन आइ के दुनिया में, अगर अहाँ पलटि कऽ देखियौ तऽ इएह छै। एक बेर अहाँ ट्राई करियौ, बाकी जे सहायता के जरूरी पड़त हमसब हमेशा तत्पर छी, हमसब अपन डिटेल्स दऽ देब अहाँ सब गोटा के, अहाँ सब ओहि पर ट्राई करू। और फिलहाल के लेल एहि वीडियो के ज्यादा लंबा नहि करब। हाँ, वएह तऽ एहि चीजके एते खत्म करऽ चाहै छी। बस लास्ट में एतबे कहब जे ई चीज सहायता हमहूँ अहाँसँ मांगै छी और अहूँ हमरा दियौ, दुनू गोटा मिल कऽ किछु नया सिरासँ शुरू करू। तब तक के लेल विदा चाहै छी हिनका सबसँ। धन्यवाद, प्रणाम अहाँ सब गोटा के। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिल।